काम नहीं है, लॉकडाउन है, घर में बैस के आराम करबै। डिंग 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 डिंग। ये बचनी के पप्पा कतऽ गेलियै? अताउ न कनी। हे भगवान, चैन से नाचू नहीं दे हमरा। तक नाचू ही नहीं रहती त लॉकडाउन कते निमन रहती। हे भगवान, काटी वाला आबै छी। हाँ, आ डिंग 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 डिंग। कथी भेलै? अतै तऽ छी। आय हमरा कोनो लाठी खाय के है से हम लॉकडाउन में जेबै? छी छी। आय कथी है? सुनू न, आइ कोन दिन है कहू तऽ? आइ तऽ बुधवार है, अहाँके ओतनो नहीं बुझल है? कौन कते तारीख है कहू तऽ, कहू न। आइए, हम अहाँके कैलेंडर बुझै छी? आय से कते कते है, कोन दिन है से कहि देबै? आ तहू में बोले वाला कैलेंडर देखी ना। हे भगवान, अहाँ तऽ कुछो बुझबे नहि करै छी तऽ। की नहि बुझै छी? अहाँ बुझेबै तब ने बुझबै। हम्म? आइ न, आइ न एगो बहुत खास दिन है। ए, बुझि गेलियै। आइ अहाँके जन्मदिन अइ। हैप्पी बर्थडे टू यू Phulo, happy birthday to you Phulo Devi. वाह, हमर जन्मदिन तऽ 4 महीना पहिले चलि गेल तो। भगवान, कहू ने, हमरा याद नहीं कथी है। आइ अपना सबके बियाह के साल गिरा है तऽ कखनो नहीं याद रहे। आदमी के आबादी के दिन याद रहे, बर्बादी के दिन थोड़ी नहीं याद रहे। ले तऽ आब आइ के दिन अहाँके कहियो नहीं बिसराय। यो भाई साहब सब किच्छो बिसरू, मुदा मुदा अपन बियाह के साल गिरा नहीं बिसरू। आ यदि बिसरब तो हमर जेहन हाल होइत यौ। आ ई घर वाली है कि कति फाइटर है, चंडाल कही की। आ चाची, डॉक्टर ला नहीं बिसरब यौ। ये बेचनी के पापा, सुनू न, कनि कनि पैसा दू न हे, बाजार से सामान लाबे के, घर के बहुते सामान खत्म भ गेलै की। आय, पैसा चाहिए? एना करू ना, बाड़ी में पैसा के गाछी है। हाँ, जते मन होते तते तोड़ब, पंसैया, हजरिया, नमरी हेते पैसा। हरदम पैसा पैसा पैसा, कते से एते पैसा? हमरा पैसा के गाछी है से? दू न बेचनी के पप्पा, हमरा सामान सब किन के है। भीख मांग के दिए कि चोरी करके दिए? नहीं हमरा ला पैसा तैसा। जहिया जहिया हम अहाँ से पैसा मंगै छी कुछो के लागि, तहिया अहाँ लग पैसा नहीं रहे। तो सब दिन कंगल के कंगाले रह तो। हाँ गे डाइन, तोरा पैसा देबो। जखन तखन पैसा पैसा पैसा, दिउ ना पैसा, दिउ ना। राक्षसनी कहेंगे। ई केहन घर वाली हमर कपार में लिखा गेलै की जाने गेलिए। हम ओते हैंडसम आ ई एते चुड़ैलन मन चुड़ैल लगी। दादा रे दादा, राति में जे एकरा देख लै छी अन्हार में, बाप रे बाप, परा निकल जाए डर से। हो बाव, ऐसे निक तो परसनिया मंतरिया है। के देख देख, कते सुंदर है दादा रे दादा। आ ऊ जे अपन सुंदर मुंह से हमर नाम जे लै है तऽ मन गद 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 भऽ जाइए। एक बाजी जे कहैए मिश्री लाल जी सुमधुर आवाज से अपन, तऽ हम तऽ पागल भऽ जाइ छी। मिश्री जी। ए, दादा रे दादा, चलि एलै गे, चलि एलै। आउ न, आउ न, बैसू न, आउ न। कहली कनी काम छलै तै ला अयलियै। धन्यवाद। बैसू न, हमर दिल के सुकून चलि एलै। कहू ने, कहू ने, कोन काम है? अहाँ जे कहबै से हेतै। अहाँ कहबै हमरा चांद तारा तोड़ि के ला दू, तऽ ओहो अहाँके हम अचरा में राखि देबै। आई चांद तारा कतऽ रखबै यौ? हमरा तऽ राखऽ वाला जगहो नहि है, कतऽ रखबै? आ घर छोट है ने हमर, तै लए। हाँ तऽ कहू ने, कहू ने, कोन काम छलै? हाँ, ओ ना हमरा ने हाँ हाँ, अहाँके कथी? अहाँ जे कहबै से हाजिर होतै, कहू ने मात्रे। हमरा ने कनिका पैसा के जरूरत छलै की, तै लए। आ सुनू ने, हमर घर वाला जे अयतै ने गाँव से, तऽ हम अहाँके पैसा वापस कऽ देबै, हेतै? ओ यौ मंतरिया जी, पैसा तऽ कथी, अहाँ कहू एक बाजी मात्र, ई पूरा घर अहाँके नाम में कऽ देबै। हाँ, कहू तऽ सही। नहीं नहीं, ओते दुख नहीं करू। ओना तो हमरा पता है कि ई घर है ना जे फूलो के नाम में है। ओकरा केना पता चललै उ बात? हाँ, तऽ ई कहू कि कते पैसा चाहिए अहाँके? 5000 मात्रे, बेसी नहीं। हाँ हाँ, लियो। हे, बहुत बहुत धन्यवाद। दादा, अब तो छुआ गेलै। आइए, सुनू ना। जा आगे मंतोरिया, तू कखन एलही गे? अभी ते एलियो, हम तोरे खोजे छलियो, पूछी ना। कतऽ से चलि एलै की जाने गेलियै। कैले कथी भेलो से गे? बाजार चल ना, सामान लिए ला। सामान नहीं चाहिए तोरा? तू चल जो, अकरा लग पैसे नहीं है कहाँ दुनी, आ बिना पैसा के मुंह देख के सामान दे तो सुन ना कह मंतरिया, कहली तोरा ला हो ना तो हमरा 2000 रुपया दही ना, हम दऽ देबो की। हाँ गे, पैसा तो देबो बुझले, लेकिन है तोरा ब्याज दिए पड़तो हमर पैसा के। हाँ, तभे देबो। बहुत चलाक निकललै। दऽ देबो, कथी करियो? सामानो जरूरी हो ना, घर में कुछो नहीं है सामान, कथी कहिए? ये ब्याज में पैसा लिख कोनो जरूरी नहीं है। तो कथी करिए? अहाँ के गाछी में पैसे नहीं है से हजरिया पंसैया न नमरी तोड़ के लैतिए तो ले ही पड़ले ना तो। अपने पैसा अपने ब्याज में लिअ पड़े है। आ यदि एकरा पता चलि गेलै कि मंतुरिया जी के हम पैसा देने छी, तऽ ई मौगी तऽ हमरा जिंदे खा जेतै चुड़ैल। अहाँ ला है तऽ हमरा दिउ, सामान कीन के लबै छी। कतऽ फँसि गेलियै? कथी सोचै छी? हाय आय। नहीं नहीं नहीं, हमरा ला नहीं है, कतऽ से एतै पैसा? तऽ चुप रहू, बुझलियै? दे मंत्र दे। हाँ हाँ, ले तो पैसा ल ले, लेकिन हे सूद समेत दिए पड़तो, ब्याज सहित, बुझले? हमर घर वाला के मेहनत के पैसा है। हाँ। ये पैसा ले ली हमरा जरे आ कहै छी कि हमर घर वाला के मेहनत के कमाई है, आ हमरे पैसा हमरे ब्याज में दै छी। अहाँ तऽ बड़ चलाक निकलिए मंतरिया जी। दादा रे दादा फंसि गेलै। गे माय, गे माय, भागले पर ठीक होती। यो भाई साहब सब, अहूँ सब हमरा जकाँ गलती कहियो नहि करब। अहूँ सब अपन अड़ोसनिया पड़ोसनिया सब पर नजर नहि लगाबियौ, नहि तऽ हमरे जेहन हालत होतै। अहाँ सबके हमर घर वाली के ई चढ़ती कला नीमन लागल हेतै तऽ जरूर ई वीडियो के लाइक करब, सबके शेयर करब आ ई चैनल के सब्सक्राइब करब। आ नहीं तऽ बुझल है ना हमर घर वाली कते डेंजरस है, डेंजरस है बहुते। हाँ, ये फूल सुनू ना फूल। हाँ।